पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा। अन्हार में जे मेकअप करै छै से पते नहि चलै छै जे केने लिपस्टिक कम भेलै आ केने बेसी भेलै। से आब इजोत में करै छी, कियाकि हमर भगना आबै वाला छै ने, ओकरा लिपस्टिक बड़ी नीक लगैत रहै छै, बड्ड पसन्द। हमर भगने हमरा लिपस्टिक कीन कऽ देलकै जे मामी, अहाँ ई लिपस्टिक लगाउ। देखियौ, बिच्चेमे छुटि गेल। हाँ। देखियौ, देखियौ। हाँ। जे भरि दिन जे छै से साने मात करैत रहै छी, हैं? है तऽ कथी होइए अहाँके? कथी होइए? आँय? अहाँके सान माठ करै छियै हम आ करै फटैया काज अहाँके। धंधा भऽ गेल? काज सबटा भऽ गेलै। बाप रे बाप, लगैए कि कतहु मेला ठेला जेतै, नैहर जेतै, जे एते जे ऐसन फैशन कऽ रहल छी। लाउ, खाय लए लाउ, खाय लए दिअ, भूख लागल अछि। लाउ, जल्दी लाउ। खा लो, लाउ, अहें ला बनेने छी गरम गरम 56 प्रकार। अरे तऽ आउ, दोसर के छै? के छै? एकटा अहाँ छी कि एकटा हम छी, आओर कोइ अछि? हाँ यौ, आर कोइ छै नहि तऽ की? आँय, हमर भगना आबै छै, यानी अहाँके भगना, हुनकरे ला बनेलियै हन। सब रंग के खाना पीना बना के रखने छियै। पहिले हुनकरा खिया लेबै, तब अहाँके देब। मंगला आबै छै? हाँ। आँय ये? आँय? एक सप्ताह पहिने तऽ आयले छलैया, आँय? तऽ एक सप्ताह पहिले आयल छलै तऽ की आब नहि अयतै? आँय, ननिहर छियै, ननिहर छियै तऽ ननिहरमे जखन मोन हेतै तखन अयतै। दिनमे 10 बेर मोन हेतै, 10 बेर अयतै। ओहि लए अहाँसँ पूछै लए जैतै? नहि नहि, से नहि पूछै लए जेतै, लेकिन ई दौड़ दौड़ कऽ जे अबै छै, कोन एहन काज छै जे दौड़ दौड़ कऽ अबै छै, आँय? अच्छा, कोनो बात नहि, अबै छै तऽ आबऽ दियौ, हमरा पहिने खाय लए दऽ दिअ। चैन से बैठू, पेट में जगदाही लगल ये ने, से बेसी अथी नहि करू, समझ गेलियै कि नहि? पहिले हम मंगल बुआ के खिया लेबै, तकर बाद अहाँके देब। पहिले लोक सर कुटुम्ब के देखै छै कि पहिले अपने पेट रहै छै? ये ओ सर कुटुम्ब छै? भगना हमर सर कुटुम्ब भेलै है जे ओकरा हम इंतजार में हम भूखे रहू? हमरा खाय लए दऽ दिअ। है, ओकरा लेल बनेने हेबै तऽ हमरो लेल ने बनेने हेबै। अहाँ लए बनेने छी। मामी, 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 हे, मामी, हे, मामी, मामी। हे, हे। की करै छै? की भेलो मामा? आँय? की करै छै? करो। की करै छै? मामी। हाँ। पता है, यहाँ के बिना हमरा एको अथी मन नहीं लगै छलै। भागल भागल हम एली कान। अहाँके बिना हमरो नहि नीक लागै छलै। अच्छा, हमरे दुआरे यहाँ साजल सवरल छियै? तब की? रे बौआ। तो तोरा की होई है मामा, से पहले बता, बता। अरे, तोरा की हमरा होई? नहि किछु होइया, ओ तऽ बुझै छौ जे हम भेगना छियै, ई हमर मामी छियै। हम है तो जे छै मामी में आधा आ मामा करे बाधा, बीच में बाधा नहीं दहा। बाधा नहि दै छियौ, लेकिन एना जे अङ्गना खुलल छै, लोक आबि जेतै, देखतै, की कहतै? कुछो नहीं कहते, मामी भेगना छियै। आँय, हाँ ही ही नहीं करबै तऽ केना काम चलतै? आ एकटा बात खाली हमरा पहिले कहता हाथ पैर। हाँ। जे ई दूर दूर का कथी लए तू अबै छी? मामी से भेंट करेला। की यहाँ ओकरा में लागल छै? पागल छै, दिमाग के घसकल आदमी छै। की लिअ, बात? पहिले हाँ, हम चल। घसकल छियै। हाँ। हम घसकल छी। अहाँके भूख लागल है, चलू पहिले खाइ ले। मामी, खाना तऽ बादो में खेबै कन, पहिले जी भर के अहाँ से बात विचार तऽ कऽ लिअ। हाँ, एना बजै छी अहाँके जेनाकि कएक साल के बाद हमरा से अहाँके मुलाकात भेल। अरे, एते दिन के बाद आबै छी तऽ बुझू कए साल के बादे ने मुलाकात। हाँ, एक सप्ताह पहिने तैयार छलै, आ कते दिन भऽ जाइ छौ एक सप्ताह? अहाँके कथी 7 लए साल मिर्गी भऽ जाइ छौ, उठल 7 दिन यऽ? तोरा। आँय? कथी लए मिर्गी उठल यऽ? नानी गाँव छै, लोक तऽ नानी गाँव में कनिगो से रहि कऽ जवान भऽ कऽ जाइ छै। आँय, आ ओ एक हफ्ता में एबे करै छै तऽ अहाँके करी हैया फटैया। अबै छै ताहिके लेल हमरा नहि अइ। तऽ कथी लेकिन होइया? टोल पड़ोस समाज के सेहो ने देखबै, आँय? जैसे बजरंग मन से तऽ धऽ देबो अखनी देह पर कढ़ाई। मामा, सबसे नीक होतो तू चौक चौराहा पर जा, तंबाकू लगा के खा। हाँ। जा, घर में नहीं रहा, नहीं तो तोरा और दिमाग काज नहीं करता। मामी को भेगना से प्यार हो गया, पहली नजर में इकरार हो गया। मामी तो हंसा, भेगना से फंसा, दिल में दिल के तीर पार हो गया। मामी को भेगना से प्यार हो गया। हाँ हाँ, प्यार भऽ गेल तोरा, तोरा प्यार भऽ गेलो ये मामीसँ, आ हम मरि गेल छियै ने, हम मरि गेल छियै। जा जा जा। एहिसँ नीक तऽ कुमारे रहितहुँ। पहिल कनिया मरि गेल नहि मामा बियाह करितहुँ। तोहर अब उम्र खत्म भ गेला प्यार मोहब्बत करे के तू नहीं नहीं। करा करेजा पर पत्थर रखला उमर खत्म भऽ गेला से रिश्ता नहि खत्म भऽ जाइ छै रिश्ता जा। नहि खत्म भऽ जाइ छै तऽ वएह बात तू बुझो ने जब उम्र खत्म भेला से रिश्ता नहीं खत्म होइ छै तऽ तू कथी ला हिनकरा पर टर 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 करै छौ तऽ- आँय? तू बूढ़ छ तऽ बूढ़ जकाँ रह हाँ आँय? ओ भगना ये छी लाज नहि होइया ए, लाज घर तऽ वाला तोरा के नहि होइ बूढ़ कहै छै घर वाला के बूढ़ बूढ़ नहि हैं? कहतै एकदम से छौरा छै कते जनानी होइ छै जे बूढ़ो भऽ जाइ छै तऽ कहै छै हमर घर वाला एखन जवाने अछि मामा मामी तोरा एक्सेप्ट कर लेलका ना उहे बड़का हाँ। बात है बुझल ह तू जा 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 चौक चौराहा पर ओकरा हम कथी एक्सेप्ट करबै तऽ खाइ लए नहि देबै अहाँके ये तहन तैयार। ये खाइ लए नहि देब नहि देब खाइ लए के निकालबै हम जा अरे पहले हमरा खिएते मामी तकर बाद ना तू खेबा हाँ। मामी खिया चल ना, दियौ, भूख लागल खिया है। दियौ। चलू आओ रे बा एहन नहि देखलियै मामी भगना के रिश्ता के दाय के दा बाप रे बाप देखऽ तऽ कतऽ कनिया घौलत जाइ छ ओ, कहलियनि की काकी हँ कहाँ गेल छलखिन एने अथुन नहि कतऽ एतऽ आबऽ तऽ हँ एतऽ नीचामे आबऽ ने पर से ठीक छै बोलू ने कतऽ गेल छलियै एने हम कहलियै जाइ छियै कनि खेत पथार दिस देखबै ओ मूँग तूँग छलै ने वएह तऽ देखै बकरे उकरे द्वारा ठीक छै कहलियनि की जे ओ जे छै कोनो बात सुनलखिन हँ मंगला दिया नहि कोनो बात हम बुझलियै ओ घंटी बुढ़बा के भगना नहि छै हँ से मतलब ओ मंगला जे छै दौड़ दौड़ के अबै छै मामी लगन ई की बात छै जे अबै छै बाप रे अपना हाथ से खीरत रहै छै सिंगार पेटार करत रहै छै मंगला खुद दे अरे बाप ओकर मामी मामी लग अबै छै भगना मामी लगमे भगना हाँ ओ घंटी छै ने ओकर मामा हाँ तऽ वएह तऽ कहलियै ने जे तऽ वएह मामा किछो नहि कहै छै हँ ओ छौड़ा कथी लए दौड़ दौड़ मामी लग आबै छै मामा देखतै तखन ने कहतै मामा देखै छै थोड़े जे हमर कनिया की करै छै भगना की करै हमरा छै। आरके भगना नहि आबै छै आयल गोड़ लगलक खेलक पीलक चलि गेल भाय फेरो आबि ई तऽ भेलै काकी की रिश्ता के हैं? अथी भऽ गेलै कन मामा भगना अरे के। मामा मामी छियै तऽ मामी जकाँ रहतै भगना छियै भगना ठाव पर ने रहतै दियर तऽ नहि छियै ओकर ई हैं? रिश्ता बेकार कऽ रहल किछो छै छियै तऽ कहलकै भगिनमान छियै ई सब पाप नरक वाला बात सब छै ने तऽ छै ने तऽ वएह ने कहलहुँ रिश्ता के ई सब खराब करल छै ई सब मामी भगना के रिश्ता रखलकै थोड़े हैं कह एना नहि ने किछो करबाक रहलै चाही। दुनियामे यऽ ई तऽ हैं? बुझियौ कि घरे घरे के मामी एनते सीख जेतै भगना एनते सीख जेतै कह। ई कोनो बात भेलै लोग भगना भगिनीके देवता जानै छै भगिनदान छी आ तकरासँ केना ओते फैशन करै छै हँसै छै बाजै छै आ भगिना संग तऽ ओना केना आबे देतै लोक हम्म? टपा देतै एना में मामा सब तऽ कहतै कि जे एना हमरा नहि सुन जाय दैया ई गामके व्यवहार रूल खराब होइ छै ने एनामे बहुते भऽ गेलै एना जे लोकके भगिना एते हमरे भगिना तऽ हम आबऽ देबै वएह ने कहै छियनि तऽ ननद सब कहतै कि जे बाप रे हमरा सबके भौजाइए नहि देखैया हमर भगिनो ने देखै लए आबैया बूढ़ भेलू मरै लए मरै छी ई तुक के बात नहि भेलै ठीक छै जाइ छियनि की ले जा देखो जुग उनटि गेलै लेकिन भगिना से मामीके नहि मिलना चाही बड़का ब्रह्म पाप छियै अरे बाप हमरा मंगला चलि अबैया ऐं जहिया जहिया अबैया हमरा दिक्कत भऽ जाइया ऐं मौगियो सोचै छै जे की करतै हाँ। बाप रे बाप की हाल चाल बड़ सुन्दर बड़ बढ़िआँ अपन कहू अपनो ठीके छै हँ ठीके यऽ हँ एकटा कनि ओने चलू कनि खड़ा हुआ दिअ कहलहुँ की हँ अहाँके एकटा अङ्गनामे हम बहुत गड़बड़ बात सब सुनै छी अहाँ घर पर हमरा घर पर हँ बहुत गड़बड़ सुनै छी हे, कथी अन्हेर सुनै छी? वाला गप सब करै हे, छै कथी हमरा एहिठाम अन्हेर भऽ गेलै जे हँ? सुनै छह तू सुनै छ तू हैं? अहाँ नहि बुझै छी हमरा घर अङ्गनामे की भए रहल छै हैं हमरा घर खाली खाइ छै चौक चढ़ा घूमै छै तही सब बुझि जाइ छै हे आइ तऽ हम किछु खेबो नहि केलहुँ हेँ हमर भगिना आयल अछि आ हमर कनिया कहलकै जे पहिने भगिनाके हम नीक जकाँ खुआ दै छियै ए। कहीं घटिए जेतै आब बात सहिए छै ने भगिना के बेसी खिबैया आब देखक भगिना छै सर कुटुम भेलै ने आब एलैए आब ओकरा भरि पेट खिया देतै कहीं घटिए जाय आइ तऽ हिनकाइ नहि भऽ जेतै एना सुनू हँ अहाँ ओकरा भै मामीके ओ भगिना हँ एकदम खिबैया पिबैया चुमा चाटी लैया हँसी मजा करैया ई कोन व्यवहार रूल हे देखो अंट संट नहि बाजू अंट बुझलियै संट ने नहि आँय? बाजू हे छिया। ओहुना लोक कहै छै जे मामीमे कहबी छै जे मामीमे आधा हिस्सा होइ छै। कथी के आधा आँय? हिस्सा होइ छै? आँय? कथी के? आधा हिस्सा होइ छै। आब एलैए, आब कने हँसी मजाक, आब भगिने छै मामिए छै तऽ कने हँसी मजाक तऽ हमहूँ सब जाइ छलियै मामी ओहिठाम, तऽ हमहूँ सब हँसी मजाक, एकर मतलब आइये, भैंसिया गेलियै। हमरा आरके भगिना नहि छै। भगिना नहि छै। अहीं टा के अङ्गनामे भगिना यऽ या मामी यऽ, हमरा आरके अङ्गनामे घर परिवारमे छै कि नहि छै? नहि नहि, तों सब तऽ सर कुटुम्बके कुकुर बिलाइ बुझै छहक। ए काश कुमार भगिना छौड़ा छै हर, तकरा जेतै चुमा लै लए, भगिना मेकअप कए देतै, खिया देतै, ई कोन बात छै ये? नहि नहि, तोही देखलक आ चुमा लै छै से, तोही देखलक आ चुमा लै छै। हँसी मजा करै छै भगिना सब, कोन भेलै हँसी मजा? भगिना के भेलै? भगिन दान बेटा भेलै, अपनो बेटा सब बढ़ि कऽ भगिन दान भेलै। हँ तऽ भेलै, एकर मतलब कि नहि अबै, हँसी मजाक नहि करै। ओहिना के धीरे धीरे रसैत रसैत रसा जायत। देखा तोरा पूरे गाम है, अहाँ अंगना के बात है, बुझलियै ने? के सार हमरा अंगना के गप करैया? तकर जी पकड़ के घीच लेबै हम, जी पकड़ के घीच लेबै। अहाँ के घीच लेत लो। अरे देखा, हमर कनिया सन तऽ ककरो कनिया नहि। अखनियो हम आबै छलियै तऽ हमरा कै आदमी कहल रस्तामे जे ओकरा घंटी अंगनामे ओकरे टा भगिना या मामी छै। हँ। देख कऽ तऽ हमरा आरके गरम भए हमरा ओहिठाम जे सर कुटुम्ब के बड़ इज्जत होइ छै। इज्जत। पछा पता लगत, हम तऽ पाछा जाइ छी। पता जरै छ हमरा ओहिठाम सँ, हँ, बुझला चुप। ना? हमरा सबके परिवार सँ जरै जरै छै। छ। आ इएह तऽ आइ छिछा तक रहि अंगनामे गेल। भगिना आबै छै, इएह अब छिछा गाममे रहि नहि गेल। आबै। गामके हँ। रूल व्यवहार। हँ, तो नहि आबऽ दियक अपना एहिठाम। हँ, एतऽ तऽ लाठी मारि कऽ भगा कथी लए भगेबै? हमर के भगिना आबै हमर छै ने। भगिना छै, हमर गोर भगिना लगै छै, खेलका चलि देलकै। चलि देलकै। जाइ छौ मामी गे। हे, ओ कहिते नहि छ, ओ कहिते नहि छ सर तोरा कुटुम्ब के देख- दो, पाँच ओहिने रुपया वकत रखतै, हँ। ओहिने। कहलकै जे धीरे हमरा धीरे कहैया, देखिहे। जहिना देखऽ मे कारी छ तहिना मोन तोहर कारी छ। हँ, दिना कहलकै, देखिए आगि हट, लगतौ, हट, हट। भगिना आउ मामी हट, हट, आगि हट, लगतौ। हट। जा। बाप रे, कहिया आदमी सब के देखो जा बाहर में कहाँ छै, कहाँ गेला हे? देखो त घर में जाय घुसल छै। की बात दीदी, की बात छै? दुनू गोरा मुंह कान पोछते निकलले हैं। खाना खाइ छलै तऽ जुट्ठा लागल छै तऽ मुँह पोछबै ने? हैं? बाप रे बाप, अहाँ सबके दिमाग में तऽ ओनाहिते वायरस घुसल रहैया, ओनाहिते वायरस घुसल रहैया। जा जा, मामी लागत गोरिया ओ घोटिया मामी गोर लगै जा, हमरा की गोर लागल? जा हे, तऽ गोर लागै हमर भगना तऽ आशीर्वाद देबै कि छिर जाइ छी। अरे ई मामी भेलै तऽ अहाँ मामिए भेली ना? कैला ने छिड़िया तऽ पहिले तऽ उएह मामी ने भेल। बाप रे बाप, जतेटा मामी नहि छै तेतेटा मोबाइले हाथ में रखने छै। की बात है मामा, बड़ मानदान करे है ने? हाँ तऽ की मानता नहीं मामा, हम कोनो भगना पर फूलै छी? हम तऽ माँ अपना घर वाला पर फूलै छी। बुझियौ, देखियौ यानी देखियौ कि एकर अहाँके कहै के मतलब कि बात हम कतऽ से भगना कतऽ मारै छै। की पूरा दुनिया का घिना देने छी, जे मन जाइ छै तार कहै छी। चुपचाप रहू, बेसी बाजू नहि हमरा अंगना में घुसि कऽ। आ दुनिया कथी घिना गेल छै? दुनिया कथी घिना गेल छै? ककरो घर में जाके जाके फिरलियै? हाँ? ककरो मोछ पर उतरलियै हमे? हाँ? दोसरा के कथी किया घिना गारि छै? देबै? दोसरा के किया गारि देबै? किया अपना नहि से के गारि मोछ पर देबै? हकबै मुतबै कि दोसरा के किया हाँ, तऽ अहाँ हकबै? क्या बजली? अहाँ क्या किया बजली? बोलबै? हाँ? अहाँ से के कथी काजर कहली हम? हाँ? ये अपना से के मामी है, करै छियै। मामी है अपना तऽ से के मामी के करू। छोड़ दिया, अहाँ के हम धोके रहू? हाँ। नहीं, चल चल वहीं के घर में हम रहब। चल चल वहीं के घर में हम रहब। देह हाथ नहि छू। चल वहीं के घर में हम रहब। हमरा घर में किया रहू? अहाँ अपना मामी के घर में रहू, मामी के पजिया करू। हाँ, रहतै। हाँ। किया ने पजियैतै? ताहि दुआरे। हमर भगना छी, हमरा पजियाइए के रखत। हाँ। ककरो कले करिए जे फटै छै, कले फटै अरे छै। प्यार किया है प्यार करेंगे, साथ जिया है साथ मरेंगे, एकदम से। होंगे ना कभी एक दूजे से जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम। काग दाग प्रेम करे ओकरा ओहि मौगी के ओ बुढ़वा नहि पसंद छै आ ई छौड़ा पसंद अहाँके पसंद यऽ बोला के लऽ जाउ। प्यार मोहब्बत ए मामी, अहाँके पसंद यऽ तऽ लऽ जाउ। एनाहिते मामी में जे छै, हाँ। मामी में आधा होइ हमरा छै, से नहि। आधा हक हमरा है, कर भगना के आधा हक है मामी हाँ पर। तऽ जाउ ने तऽ हक तऽ लऽ के चलि ने जाउ तऽ आ दुनिया जाइबे करबै। चुपे चापा उठ खड़ा हो लऽ के जाइबे चलि चुपे जाउ। चाप किया? आँय? चुपे चाप किया जेबै? पूरा किया भागबै? किया घर में रहबै खुट्टा गाड़ हाँ। हाँ तऽ रहब ने, घर बनलियै ने यहाँ। तब की रहबै? नाम कब लिखा देला? रहबै। मामा के कब नाम लिखा हाँ, देला? लिखा अहाँके कैला तेल जरै है, कैला तेल जरै है? हमरा कैला जरै? हम बुझै छी अहाँके शौक लागैत हो कि हमरो भेगना रही तऽ हमरो भरि पाजा के धरी, हमरो पजियाबी। ओ दिन भगना आइ रहन तऽ झगड़ा कऽ के भगा देलकै। हँ से नहि नीक रहत, भगना नीक लागत। तऽ- हैया मतलब तेहन काम करू ने, बुढ़वा अहाँके पसंद पड़िए तऽ लऽ जाउ, अहें हाँ। राखब। चूल्ही में मचोड़ के धऽ देबै। हैं? लबै। बेसी। मामी। लबर लबर निकल जा, जा हमरा जा। छोड़ो केकरा से मुंह लगाबै छी तऽ झूठो के जकरा अंगना में घुसि कऽ जकरा लबर पूछे लबर ने कर। कुत्ता बिलाइ तकरा से हम मुंह लगाबै छी। मामी चलू ने, तेते बजेलक ई भुटिया मौगी जे हमर माथा जेना बुझा टन टन उड़ै है। चलू कनि तेल लगा के, ठंडा तेल लगा के मालिश कऽ देब। चलू ने, इहो बात कहै वाला छै। जाइ छी आब तऽ ओहिठाम नहि खायल भेल तऽ लऽ लेलहुँ, कहली जाइ छी घरे पर बैस कऽ खायब। हँ हाँ, कथी खाय लए जाइ छथिन? कथी बैठ के कनिया। खाय लए जाइ छथिन? एम्हर कतऽ जाइ छह? एम्हर तऽ बुझि छथिन खेत पथार लोकके रहै छै तऽ जेबे एबे करै छै। अच्छा, खेत आ कतऽ छिछिया तऽ बौआइत रहै छथिन भरि भरि दिन कऽ। कतऽ अपना छिछिया घर छियै? दुआरमे नहि रहै होइ है। अरे गेल छलियै चौक दिस। हाँ। हँ चौक दिस गेल छलियै तऽ कहलियै अही दऽ कऽ जाइ छी, एहिमे जे छै से लिट्टी समोसा ई सब लऽ लेलियै, जाइ छियै कनि घरपर बैस कऽ हँ किछु खेबै। हाँ खेबै, घर पर बैस कऽ खेबै। आ बौआ निशा नीक भेल, घर पर जे रहबै कनिया के निगरानी करबै से नहि है। कनिया से के नहि है। निगरानी करबै? हाँ तऽ की भगना के बोला लै छथिन दुइये दिन पर मुँह मारे के लेल। है आँय? है है कथी बजै छ तू? है है कथी मुँह मारऽ के लेल? कथी जोर से यहाँ बोले छथिन, चोर बोले जोर से ने। है कथी के चोर? है कथी के चोर? कथी के चोर? गाँव के घृणा करे के देलकै, सबके घरे घरे लोक के कहानी सुनाबै छलै। है कथी कथी घृणा करे के देलकै? है भगना जे आबै छथिन से मामी से जे प्यार मोहब्बत करै छै। है तू देखलह का? हाँ, तऽ देखलह देखली का ने, तो? देखली, हम देखली, है? आँख से देखली, अखन अंगना में गेली है तऽ। अंगना में गेलियै? अंगना में गेली है तऽ देखलियै दुनू के बाप रे चुमा चाटी लऽ लेलकै, आ एलै तऽ पजिया पजिया के गाना आर गबै छलै। बाप रे बाप, आँय? बाप रे बाप। हमरा एकटा चीज कह। हाँ। अरे मामी छै ओ भगिना छै तऽ दुनूमे जे छै से कनि मनि आब मामिए भगिना तऽ छै तऽ ओकरा लोक गलत किया बुझि लै छै? मामी भगना छै तऽ मामी के भगना के रिश्ता कतौ और भऽ गेलै, आ ई चुम्मा चाटी लै वाला पजिया के लै वाला रिश्ता कतौ और के चलि गेलै। देखा तो सब आगि उठबै छै, हमरा हमरा कनिया के तो सब आगि उठबै छै, बुझल ना? आगि उठबै छै तऽ बूढ़ छै ना, तऽ हिनका तऽ पसंद नहि करै है, आ भगना छै लहक चक। हाँ। ओहिके दुआरे देखथिन ना, आइ ने काल्हि तऽ भागिए जेतन। बूढ़ छै तऽ हमरा लेल छै कि तोरा लेल छै? बूढ़ छै। जाते ना, आँय? हुनका लेल लगायब। जे हिनका मन में तऽ आयल, दाग लगै छै। जकरा मन में आयल, हिनका दाग लगै छै, हे, तो ताहि सब दुआरे नहि बोले लगै। तू सब जरै छ। हमरा एहिठाम जे सर कुटुम कोइ अबै छै, हाँ। हाँ, तऽ तोरा सबके होइ छै जे बाप रे बाप एते दिनसँ सर कुटुम छै, कतऽसँ खुआबैत हेतै, हैं? एते इज्जत करै छै। जरै वाला की बात छै? एहिमे जरै वाला की छै? हमरा नहि भगना छै, हमरा नहि जरै भगना छै, वाला बदमाशी की छै, होइ एना छै? कहीं केना आइ जे बदला से बदला, दोसर दिन बदला घुट्ठी के मैल छोड़ा देबा हम। आ आइ दिन से हम के देख लेले ने, एना तऽ 10 गो पंचायती के उठा पंचायती बैसाबै छै। बैठा। हमरा एहिठाम सर कुटुम नहि एतनि। जा। हिनका ओ कहिते नहि छनि तऽ हिनका एहिठाम कतऽसँ एतनि? पूर्णिमा के चांद से सुंदर, पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा, खिलल गुलाब जकाँ अहाँ के मुस्कान ये, दिल में बैसल छी अहाँ बनि कऽ परान ये, दिल में बैसल छी अहाँ बनि कऽ परान ये। हाँ, हाँ, परान बनि जा, परान बनि जो ना रे। आँय रे कनिकबो लाज तोरा नहि होइ छौ? ई तऽ लाज धो कऽ पी लेने छै। सौंसे गाममे लोग हमरा की की बजैया? आँय? की बजै छै? की बजै छै सौंसे गाँवमे लोग? हैं? गै मौगिया, तो चुप रह। तो चुप रह, तो चुप मर्दा। रह। तो बुझली चुप ना? रह। गै कनिकबो हमर इज्जत प्रतिष्ठा के ख्याल नहि छौ? आँय? कथी करै छै? रोड पर जाइ छै नाच करै लए? रोड पर जाइ छै लोक के देखबै लए? मामा कुछो करै छियै दुनू आँय? मामी भेगना तऽ घर में करै छियै। हट, घर में करै छै रे, तोरा लाज कनिकबो नहि होइ छौ? तोरा लाज होइ छौ? तोरा लाज होइ छौ जे एहि उमर में जे बियाह तू केलही? हाँ? अच्छा। अच्छा, तऽ ओहमे के छौरी चाही। नहीं नहीं, छौरी। एहि एहि उम्र में बियाह के लिए तऽ नहि बियाह करा के चलो तऽ किया नहि माय बाप के कहली नहि बियाह करै लए? तो अपना आँय? सोच ने, हमरा तऽ छोड़, हम तऽ जर जवान छलियै तऽ हम नहि किछु कहलियै। तो किया नहि सोचलिही जे एहि उमर में जे तोरा कचरी खाय के मन भेलो चटनी पर जाय के तऽ बेर में? कचरी खियाबै आँय? छियौ ना? आँय? कचरी खोले गे, ने, दिन जो ने। राति कचरी खोले ने। खियाबै छियौ ना? एहि अवस्था में बुढ़ो आइ व्यवस्था समोसा आ लिट्टी नेने आयल छलियौ खियाबै लए, लेकिन नहि खाय के छै लिट्टी समोसा, एकरा जब रसगुल्ले मिलल छै है। तऽ समोसा की खेतै? तू निकल एहिठामसँ, एहिठामसँ निकल। नहि कहाँ जेतै? नहि जेतै? हमरा संग रह। की भगना जी? हाँ मामी। देख जा। हमरा इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि गेल छौ, बुझली ना? मामा छौ तऽ मामी छौ आ मामा के इज्जत प्रतिष्ठा नहि रहतौ तोरा एबाक तऽ मामा ई हमर ननिहल्ला छै ने तऽ रहबै ने मामा मरियो जेतै ना तैयो ई नहि अरे हमर देखू हमरा बेसी अथी करब तऽ हम कपार कान झाड़ि देब अहाँके हमरा? बुझलियै हमरा? ऐ, जकरा ओ बोरो में गमछी पैसा के मरिए बाबू जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं छुप छुप के आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या जब प्यार किया तो डरना क्या गई जमरा नहीं गई मरा जब जब प्यार पे पहरा हुआ है प्यार और भी गहरा गहरा हुआ है दो प्यार करने वालों को भाई, ओ भाई, भाई, मारे इज्जत प्रतिष्ठा। दो प्यार करने वालों को जब जब दुनिया तर पाएगी रे साल, कोई आबि जेतै रे। बढ़ती जाएगी कोई आबि- मोहब्बत बढ़ती जाएगी कुछ भी कर ले कथी लए हमरा ई बुढ़ारीमे जे छै से आ बुढ़ारीके जुआनीमे हमरा जे हइ से तू जे हइ से आफत देने छै ना भगना जी हाँ ई बुढ़वा ओहिना परपरा के बुझाइ छै मरि जेतै हम तो कहै छी जे फांसी लगा के मरि जाए कोई बात नहीं आइ जाओ ठीक ना हाँ फिर चलब चाहे साँझ में मन साँझ में चलब कोई बात नहीं फिर हम चलब दो चार दिन बाद आके है नहि, कथी आके खुसुर जखन फुसुर मन हेतै- कथी खुसुर फुसुर कुछो नहीं जाइ छी हम तोरा निकाल जल्दी से मारे निकाल एहिठामसँ निकाल बाप रे बाप आ जा हमरा दही पर तऽ आँखे नहि बात जा दही ए, तकरा बाद मामी ठीक है जाइ छी एते तोरा तकलीफ होइ छला ना तऽ जाइ छी अब जा लेकिन आइ दिन के बाद हम तोरा अयबा ने आ अयबा तऽ हम तोरा से टोकबा ने हम मामिए से भेंट कऽ ठीक छै मामी ठीक है चलै छी चलै छी मामी टाटा बाय बाय जाके तऽ मन नहि करे की कहै छी छोड़े के मन नहि करे है अरे छोड़ ना मामा हटा ना बने छोड़े के हमरा नहीं मन हमरो करे नहि छोड़े के मन करे देख कोई आबि जेतै जो जो मामी अब करे जा जरूर अब करे जा जरूर बम पोता पर देखो ने हमरा जकरा मोन हेतै तकरा देबै अच्छा। हँ अखन हम जिंदा छी ने तऽ सबटा सम्पत्ति हमरा नाम पर तोरा छै। नाम पर छ ना हाँ तू तू लिख दहो हाँ है ना तऽ हम लेकिन सबटा एक चीज लिख तू देबै जकरा कान मन खोलि हेतै कऽ तकरा सुनि ले। आ तों जे हाँ। माछ जकाँ हेना हेना कऽ छटपटेब ओ माछ जकाँ छटपटाइ छै, तू लिख दे बम पता तू लिख दे तोरा जे कहै छै को कऽ मौगिया। खाय लए, को कऽ जे खाय लए, ए गई। को कऽ जे खाय लए दै छियौ, आँय? सब रंग के दबाइ बेर को कऽ जे तोरा अच्छा अच्छा बौआ भेज देबौ एहिबेर जे पेंशन भेटतै ने तऽ से रुपैआ बाबू रे भेज देब अहाँके हँ हँ भेज देबै अरे पोता छी तऽ तोरा तऽ देबऽ पड़तै ने हँ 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 अच्छा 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 5000 अच्छा कनिया हे कनिया अच्छा ठीक छै ठीक छै रख राख बौआ 5000 भेज देबौ हँ पोता रे पोता कहलियै खाइ लए लेबऽ हम नहि बनेलियनि हिनका लए खाना पीना नहि बनेला हँ? नहि किया कोनो चीज नहि छै घरमे बनबै लए कोनो चीज रहै या नहि रहै बाबूजी हिनकर कोनो हम जान नहि छियनि समझलखिन जे भरि जिनगी हिनकर हम साटा उठेने रहबनि एहे तोँ हमर पुतोहु छह ए तऽ एहिमे साटा उठबऽके कोन बात छै लोग बेटा किया जन्माबै छै बेटा जन्माबै छै कि बाप जखन बूढ़ भऽ जाय ए तऽ दुनू बेटाके बियाह कऽ दियै तऽ दुनू प्राणी मिल कऽ जे हइ से बापके सेवा करै आँय? हाँ तऽ बेटा एके गो नहि जन्मैने छथिन बेटा दूगो जन्मैने छथिन आ एगो बेटाके जे भेज देने छथिन बाहर कमा कऽ जे मोट होइ लए जे बेटा रे तू सब प्राणी एकदम से स्टैंडर्ड के जिंदगी जी महाराजा राजा बन जे ताकि गाँवमे अबै छी तब ने बाँहि फैला कऽ चलै छी जे फलामा के बेटा छियै आँय आ भरि जिंदगी हम हिनकर सटा उठेने छियनि दुनू प्राणी हमर से बाहर परदेश रहैया दूगो पैसा नहि कमाइए ओतऽ अपने खाइए फेर घर चलाबैए केना केना कऽ आ भरि दिन हिनकर दवाइ रे बीरो रे खाना रे पीना रे कपड़ा रे लत्ता रे कथी छी आँय ए तऽ कथी नहि तोरा हम दै छियह ए? कथी? जखन कथी दै जखन छथिन? हमरा कथी दै छथिन? ए, से कथी? जखन जखन पाइ होइ छै तऽ 150 हम दैते छियह हाँ, ए? उएह 150 रुपैआ लऽ कऽ जकरा दै छथिन पुलंडर उठा उठा तकरे भेज देथिन अच्छा। आ कहथिन बौआ रे तोहे हमरा खाय लेला कोनो छै नहि हो और पुतोह नहि छै कहथिन कनिया जब तक हम जीबऽ तब तक तू एतऽ रह आ हमरा कऽ धऽ कऽ खिबऽ पीबऽ सेवा सत्कार कर हम एते दिन कऽ देलियनि आब हमरा बसक बात नहि छै यानी हमरे अर्जल ए आ आब हमरे कहै छै जे हम खाना बना कऽ नहि देबै। एकटा बात हमरा कहत, आँय, ओ छौड़ा परदेशमे छै, कम कमाइ छै, आँय, ओकरा ओतेसँ रोजी रोजगार नहि चलै छै, आ हम कनि पठाइए दै छियै, तऽ ताहिमे तोरा किया अखरै छौ? हमर के सरकारी नौकरी छै, है ना? हमरा संग के बड़का एकदम से अथी वाला कंपनी में से नौकरी छै जे हेते के रुपैया कमाइ छै, जाहि पर एकदम से हम हिरुल्ला पर झुलैत रहै छियै सब पर। नहि, छोटका है ना? से ओकरा बेसी लुत्ती लागल ए रहै सुना, छै। ओकरा छोटका पसाही लागल छै रुपैया, पसाही तें लागल ओहिना छै। बाल बच्चा के रखने छै छोटका बाहर। से बेसी हाँ? कमाइ छै बड़का, हैं? कमाइ। रुपैया जाँति जाँति कऽ रखै छै। हाँ, हैं? रखतै नहि, रखतै नहि, हिनकर कमायल रखै छनि, हिनकर कमायल रखै छनि। हिनके कमायल राखै छै। कहै नहि छै। हैं? अपन कऽ कऽ खैथिन आ कहि देलियनि हन हमरा एहि के बाद नहि कहथिन जे खाय लेलहुँ आ ए पानि दबाई लाबऽ। कहलकै जे ए, कमा कऽ दै हाँ। छियनि हम, कथी कमा- हमर बेटा कथी कमा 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 कऽ? कऽ दै छै आ नहि देथिन नहि, खाय हिनकर लए। बेटा छियै हमर घर से। घुमा देबा नहि दै छह ए, खाय लए। अगर ई हैं? घर घुमा देथिन ना तऽ हम घर के उजाड़ि देबै। बुझै छियह जरूर उजाड़ि तोरा देबै। कोई कान भरै हाँ, छ। भरलक। कान भरै छ। हिनकरा के कान भरलक है? हमरा के हिनकरा कान भर- के कान भरलक के है? कान भरल? एगो बेटा हमर छै से आइ मान के चलू नीक स्कूल में हमरा बेटा ले उपाय नहीं छै जे पढ़तै पढ़ेतै लिखेतै, लेकिन ओकर बेटा सब बाप रे बाप। रुपैआ हैं? रुपैआ बड़का तहिया कॉलेज तहिया में के पढ़तै। रखबा तऽ कतऽ है से ने? हेतऽ, कतऽ से कहि देलियै हन बेसी हेतऽ? फालतू नहि बोलथिन, हिनकरे कमायल ये दै छथिन कमा कऽ। इएह दै ये छथिन कमा कऽ। एकटा बेटा के जे हइ से नीक मारतै। स्कूल में देथिन ताहि लए औकाइत नहि छनि दुनू ओ काहे तऽ प्राणी। तोरा नहि छौ? कए गो रुपया देलहुँ हमरा बेटा के? कए गो रुपैआ 6 महीना साल भर पर हमर बेटा आबै छै से तऽ 10 गो रुपया नहि तोरा है, निकलै छौ। तऽ भीख मांगै सएह सएह कमा कऽ कएटा रुपैआ दै छौ भीख हमरा? मांगै। कएटा दै छौ? उ बेटा कए गो रुपया दै छौ? कए गो दै छौ रुपया उ बेटा? कम से कम हालो चाल पूछै छै, नहि दै छै? आ केना नहि दै छै? हाँ, तऽ दवाइ दै छौ दारू तऽ सब जा। सबटा मे दै हाँ छै। तऽ जा ओकरे लग रही है तऽ नहि छै तोरा ले जगो। नहि केना नहि छौ छै? जगो। तू देखैत ए तऽ तू जे चाहै छै से नहि हेतऽ, ए, तऽ हमरा तोहर जीबै चाहै से छौ नहि से नहि हेतऽ। हेतऽ। तोहर चाहै छौ से नहि कहलकै हेतऽ। जे। कहै नहि छै, हिनका पेट में घा कऽ दे, आ कारण आ कथी कऽ दे। कान जे खाली सब भरै छ जे ए, सब, हाँ खाली तकर नहि चलतऽ। देखब तऽ एहन कहीं दिन दुनिया भेलै हँ आँय? बाप रे बाप, कथी भेलै? कथी दिन दुनिया बदली भए गेलै? बदली नहि भऽ गेलै काकी। हँ। मतलब जे ओ घंटी बुढ़बा के घर में जे झगड़ा लड़ाई होइत रहै छै हमेशा, हँ। ताहि दुआरे कहलियै हँ जे दिन जमाना केहन भऽ गेलै, खाइ छै ककरो आ गुण गाबै छै ककरो। ए कनिया, तू से बात तू बुझलह नहि अखनी जड़ि के बात। की छै से? हैं? ओ जे छै ने बड़की पुतोह ओकर हाँ। घंटी के, एकरा फाट में रहै छै आ ओ सब बाहर में रहै छै, टटेल टटेल बात कहै छै तऽ कामो ओकरे ने कए दै छै। हैं? भैंस माल दुआरि बथना एकरे करै छै। हैं? आ तब ओकरा टटेल बात कहै छै। एक दिना हमरे सोझामे बुढ़बा के लटकि गेल रहै, मारैत रहै। टटेल बात बात करै कहतै ने, बुढ़बा खाइ छै कन बड़की के, आँय, बड़का बड़की में खाइ छै तऽ एगो के टहल नहि कऽ सकै है आ गुण गाबै छै छोटका हँ, छोटकी के। छोटका मनमे छोटकी की तकलीफ करै होइ छै, मनमे दुखित रहै छै तब ने ओकर गुण गाबै छै। ओ दुनू प्राणी कहियो मुँह लगल जवाब नहि दै छै। से जे घंटे बाप घंटामे फोन करै छै बापसँ, केना रहै छी, केना खाइ छी, दवाइ दारू लेलही? आ ई टटायल बात, एकटा टका दवाइ लए बुढ़बाके देबे नहि करै छै। केना बात नहि जाइ करै छै छै। काकी, देखै लए नहि जाइ छथिन, बुझलखिन? हमहूँ सब बुझै छियै। एकटा ओ बाहर खैनी परदेश खैनी मे लए मांगै छै एकटा टका से मौगी देबे नहि करै छै। बाहर तेहन परदेश टटायल मौगी छै, बाहर एहन परदेश खतुरनी मे छै, छोटका नटीन छोटकी छै छै। तऽ ओ एको बेर पूछे रुपैआ पैसा भेजै है? आ सब भेजै तऽ इएह है। करै है, बड़किए करै छै। करै छै तऽ टका बुढ़बो देबै। खटै छै, मंगनी नहि खाइ छै आ तब ओकरे बात कहै छै। तऽ बुढ़बो जएह मानतै तकरे ने नाम लेता, गुण गाबता। हाँ, बड़ मानै छै तऽ जेना छेलै बड़का बड़की छै, हियाँ छै आ उ बाहर प्रदेश में तऽ लऽ जेत करे है ना, बड़ मानै आबै छै छै दुनू तऽ। प्राणी कहियो काल बुढ़बा के टांग में तेल दै छै, बाबू गो की खेबही, की हाँ, आनि तऽ देबो, 12 बरस पहिले की तऽ लेबही, लोक कोन तऽ कपड़ा लेबही? आ उ कहाँ कहै छै दुनू प्राणी। उ 12 बरस में आबै छै तहन तऽ लोक के सेवा पानी हाँ, करे लागै छै। सेवा बुझलखिन पानी ना? बाली। आ उ जे दूर में छै ना, तऽ दूर में केकरो कोई नहि पूछै छै, तऽ एते माया छलै, एते दया छलै, तऽ उठा के लऽ जेतै, एगो बाप छलै, कहतै चल हमरा लग। एहन बात नहि बजा, बुझलह ने? बुझल। बुढ़बा के कम दुख नहि दै छै इहो, तब बुढ़बा कर गुण नहि गाबै छै, ओकर गुण गाबै छै। जहाँ सुख देतै तकरे ने गुण गाबता। हाँ, किया नहि, बड़ सुख दै छै, एते सुख दै छै से लोक देखै नहि छै। खूब देखै छ तू। हाँ, अहाँके बात जे निकलै बंगी ने, नहि तऽ एना नहि बोलै छियै ने जे लोक नीक कहैया पहिले एना सुनतै तऽ की लोक कहतै? जहाँ पर लोक खाइ छै पियै छै कनि अरे कुत्तो जे बैठे छै ने तऽ नेंगरी बाहर से हाँ। बहार लै छै, झाड़ लै छै तऽ बैठे छै। आइ काल्हि जकरे मुँह बुझलियै? पाबै छै ने तकरे लए लोक जाइ छै मानै लए। अच्छा ठीक ओ छै, जाउ। टटाल टटाल गप करे, बुढ़बा के कम दुख नहि दै छै पीड़ा। ओ तऽ घंटी बुढ़बा लाश से नहि बचै, हमरे सझामे हाथ लगा देने रहै मौगी। हम नहि बुझै चा जुग जमाना चलि एलै से नहि जान कहलकै या हो नहि काका हे घंटी काका हे के? दे सुना दे सुना देखी बौआ देखबे नहि दिनो के नहि सुझाई दे है तोरा रात के तऽ अरे नहिए की सुझाई दे है देखाइ देत आँय? जते बड़का समस्या हमरा एहिठाम बौआ ठाढ़ भऽ गेलौ या हँ आब तो बेटा दाखिल छै सब दिन तोरा मानलियौ या तऽ हँ कहि दै छियौ नहि तऽ कोइ अपना घरके हिंटाइ करै छै हमरा सबटा बात पता है बुझलह बुझल छौ हाँ लेकिन तू जे गलती करै छह ना ओ गलती कोई नहीं करै छै सारा सारी तू गलती करै छह हाँ, आब देखी, आब देखिए। एक बात बताबा तू सबटा रुपया पैसा कमा खटा के तू छोटका बेटा पुतहु के करै छह ओकरा बेटा सबके पोता पोती सबके करै छह तऽ ई कतऽ से तोरा खाना पीना देता खाइ लए आँय देखी बौआ दू रंगा क करबा दू रंग के नेत करबा तऽ कहाँ रे, से तोरा दू देता खाना नेत पीना नहि करै छियै बाउ रे देखी ओहि छौड़ाके नौकरी ओते मजबूत नहि छै हाँ। आँय, रुपैआ पैसासँ लचरल छै अरे केहनो रहै बेटा बराबर रहैके चाही चाहे अमीर रहै चाहे गरीब रही अगर एगो आम लाबे ने तऽ ओकरा से आधा काटि काटि के आधा ओकरा दी आधा ओकरा दू गो लाबी तऽ एगो ओकरा दी एगो ओकरा दी लेकिन तू दूरंगा छह तू दू बोंगा छह नहि आँय? देखी देखी आब तोँ हमरे कहबी तऽ ताहिसँ थोड़े हेतौ बौआ रे हमर कहऽके मतलब छै एको बेर बड़का छौड़ा ई नहि हमरा आइ तक कहलक कि बाबू हँ की करबहक ओ लचरल छै ओकरा जे होइ छै दहक हम बुझै छियै बाप छियै दुनूके सभटा करै छै इएह हँ ओ बात सही छै लेकिन की करबै ओकरा एकटा बेटा छै एकरा दूटा छै इसकुलमे पढ़बै छै कोनो दादा चाहै छै जे हमर सब पोता पढ़ए लिखए तऽ जे लेकिन होइ एकरो छै- बाल बच्चा के तऽ देखबह एकरो तऽ देखबह अरे एक तरफा देखे से नहि होइ छै इहे दू रंग के नेत करबह न तऽ आगे जाके बहुत खराबी करता मरल पड़ल रहबा कोई ने तोरा अरे घुरि के जेतौ एकर देखे ला। बाप बड़ रुपैआ कमाइ छै हाय दाबि कतबो दाबि कऽ रुपैआ रखै कमाइ छै। होय से तोरा कोन मतलब है ओकरा सोने के ढेरी होय से कोन मतलब है लेकिन तू एकटा गार्जियन छ गार्जियन के दू रंग के नेत नहि करे के चाही दुनू बेटा नहि नहि बराबर तऽ है। ओकरा कहऽ के चाही जे आब अपने बना कऽ खाउ आँय हमरा सबके देखै छ घर में नहि छै गार्जियन कहाँ तोरा नहि करै छै सबके बराबर करै छै लेकिन हाँ, चारि गो तऽ भाई तोहूँ छियै। हमरे आ कह, चारू के बराबर हमरे केकरा कहियै? कह। सारा सारी गलती आँय? है तू तऽ बुझा तोर पुतहु छोड़ि दे सेहे बड़ा बात नहि तऽ तोरा खापड़ से मारता है। तोरा सही बात कहै छै नहि तोरा एकर मतलब छै जे तों जे छै से ओकर सपोर्ट कऽ रहल हाँ छी तऽ सपोर्ट किया नहि आँय? करबै नीक बात के सपोर्ट किया नहि करबै नहि नहि हमर खाना बंद करऽ वाला पुतहु के पुतहु किया के नहि तऽ किया आँय? बना के देता खाय ला कमा के देबा दोसर बेटा पुतहु के तऽ ई नहि कतऽ से आ देबा एते खाय दिन ला? जे कमा कमा कऽ एते टा सियान कऽ देलियै सबके पोसि पालि कऽ सियान शादी कऽ बियाह कऽ देलियै हाँ। से कथी के हाँ तऽ तेनाहिते ने करती खा सबके अखनो सबके। कथी भेलै हन मरबह तऽ इएह दुनू के आधा आधी के हिस्सा लेतै क्रियाक्रम सुइ श्राद्ध करै ला हाँ, तऽ आधा से किया छोटका तऽ आधा नहि बड़का से किया नहि लेतै तऽ फेर आ, से किया नहि लेतै तेनाहिते तू करह अब ना। लचरल छै ओकरा दऽ कह कनि बेसी कऽ दऽ दै छै ओकरा बेटा पढ़ै देखा छै ज्यादे मुंह नहीं आँय? लगाबा दिन समय खराब है बेटी पुतोह से मुंह लगेबा कहीं मारि बैठता बुढ़ारी में डेन हाथ तोड़ देता ता बूढ़ी के हड्डी ज्वाइंटो नहीं होता ए, हम कह देल छियै कहलकै तोड़ि दै छै हँ सभटा धन सम्पत्ति हमरे हाथमे छै हँ लिख देबै ककरो जकरा लिख देबै से करतै कहलकै जे अरे बाप रे बाप। आइ काल्हि लोकके बूढ़मे माय बाप बलिया भए जाइ छै आ जमानमे जा कमेलकै कोना छै कनिया छौ ने घरमे काकी हँ कहियौ की हाल चाल बड़ बढ़िआँ सुनलियै तोरे केना ने गड़बड़ गड़बड़ आँय ससुरके कथी लए भीन कए देलह बूढ़मे कतऽ हाथ गोर झरकेतै आबू आ अपना सब बना कऽ खेतै की हेतै बेटा पुतोहु सब आँय बेटा पुतोह से तऽ किछो नहिए होइ छै काकी देखियौ कोनो हमरे सेके नहि जनम देलकै हमरे घरमे बियाह कऽ कऽ नहि अनने छै एगो बेटा आओर जनमैने छै एगो पुतोहु आओर छै भरि जिनगी साटा हम नहि उठैने छी अहाँ कहू हम भीन कऽ देलियै आ चाहे हम खाइ लए नहि देलियै से तऽ सौंसे गाँव बयान परसैले आँय लेकिन अखन तक ओ बेटा पुतहु एते गो किछो दै छै बुढ़बाके आँय अरे बाप रे दबाइ बाप। हमर से करै छै हम करै छियै खाना पीना हम दै छियै सेवा बरदाइश हम करै छियै ओकर नुआ फटा हम धोइ छियै सब चीज हम करै छियै आ हरदम गुणगान जे ओहि बेटा पुतोहके गाबै छै तऽ एकरा की करतै लोक ओ बेटा पुतोह के छोड़ देता जनमे नहि छै तऽ छोड़तै अहाँ ई जे कोनो ई बात हमरा छै? ज्ञान बाँटै लए हमरा हमरा बुद्धि दै छियै तऽ ओहि बेटा पुतोह लग जाउ ने जाउ ने रहियो ओहिठाम बाप रे जेतै तऽ ओ छोड़ देता ओ नहि नहि छोड़तै रखता तऽ मुँह किया तकै छै जाउ मुँह किया तकै काल्हि छै? जेतै से आइए आँय? चलि जाउ भीम जे कए देलह नीक वाला बात छै हाय नीक होय या नहि होय ओहिसँ अहाँके कोन मतलब यऽ हमरा घर के मैटर छियै हम न तोरा जानबै घर के मैटर आँय? छियै। हम न जानबै हमरा करऽ पड़तै बुढ़वा अहाँ अपना कऽ दै छियै। पैसा के दबाइ दारू करै छै हाँ, उठै छै तब ओकरो हाँ हाँ धिया नहि पुता के बुढ़वा के बिस्कुटो ने देतौ पचास दाहे रहै छै ने। 50,000 के पेंशन उठै छै, मास्टरी पेंशन। नौकरी छलै ने। कते पेंशन वएह उठै? पेंशन, वएह पेंशन उठै 400 छै। ने 500 रुपया दै छै, वएह में बुढ़वा के दवाई बीरो भऽ जाइ छै। दवाई आँय? बीरो हर भए महीना जाइ। 1500 2000 के दवाई तोरा के खर्चा सोना होइए। पुतोह जे सबके हँ। रहतै ने तऽ सबके इएह हँ। दुख भोगतै। दुख भोगतै। बुढ़वा के भीन उठा कए उठा के देलकै। रुपैया अथी कऽ कऽ के ओकरे कोसरिया धन भेज देतै दोसर। सम्पत्ति ओकरे अरजल हा आ ओकरे हाथ धर के आके जे खो तऽ जाउ ने। हाँ, धन सम्पत्ति हमरे देने छै। आ हमरे ई सौंसे लिख देतै कि ओ बेटा लिख पुतोह देतै। लग जाओ, ओकरो लग रहो, आ नहि तऽ फोन कऽ के कहो जे अपना बहू के भेज देतै, जा बुढ़बा मनसा जीते ता ओकरा सेवा कर। ओ नहि दुख दै छै तऽ ओकर गुण गाबै छै। हाँ। तू दुख दै छ तऽ तोहर गुण नहि गाबै तें छै। दुआरे ने हम कऽ के ओकरा दुआरे। खाय लए देबै, ने सेवा बर्दाश्त करबै, ने हम ओकरा अथी संगे सब रहबै नहि आ ने हम ओकरा दुख देबै। बूढ़ गुण भेलै तऽ गाबै बुढ़बा के जकर चारि टा गाबै छै। पेट भए गेलै आ हाँ, खाली चारि एकटा टा होय पेट नहि होय। रहै। नहि ताहि लऽ जाइए ने अपना ओहिठाम। आइ लऽ जाइए कऽ हम के लए जेबै अपना तऽ ठिना? बजला किया? के लए जेबै? किया नहि बजला अहाँ? धन सम्पत्ति एकर एहिठिना धन बेटा सम्पत्ति। पुतोह हाँ। हम के लए जेबै? हाँ तऽ नहि लऽ जेबै तऽ हमर हमरा घर के आदमी छै, हम धाय जानै छी। पटाय बुढ़बा के हर हर खटखट हनन दन दन बुढ़बा नहि। एकदम से केना रही छै। कोइने नहि रहतै। बूढ़ में बुढ़बा कपार पर अथी के चढ़ा के रखतै। ओहि बेटा पुतोह के नहि हाँ। देखतै, हाँ तऽ छोड़ि देखतै, जाउ ने, देतै। जाउ ने। एकरे टा जनमे ने छै, एकरे टा जान पुतोह छै माय बेटा। नहि, साटा उठेने छियै हम भरि जिंदगी हम। एकरे टा सब देखतै। हमरे लिख आ ओकरा देतै, सब छोड़ि हमरे देतै। हिस्सा मे के दऽ देतै। ओ नहि छै बेटा पुतोह, एकरे टा बेटा। एकरे टा ओकर अगरबत्ती साथी देखतै लड़ू। ओकरा कते ओकर साथी अहाँ लड़ू ने हमरा। लड़ै छियै। किया नहि हिस्सा अहीं तऽ कहै नहि छै, जकरा मुँह होतौ से उठि कऽ घर आया दै छै बुढ़वा हमरा दाल। केकरा की कहतै? आँय, आइ काल्हिके जमाना छै केकरो कुछ कहै के। ये भुटिया भौजी, की भेल मंगला बौआ, की बात? अरे की होते हुए घंटी बुढ़वा के नहि पुतोहु साथे देखै छियै झगड़ा लड़ाई होइ छै। हाँ आँय? से तऽ हमहूँ देखै छियै, सुनै छियै माँ एक तरफ से बुझियौ ओकर पुतोहु नीके करि रहल है घंटी बुढ़वा साथे। आँय? ई नीक करै छै, बढ़िआँ करै छै, मगर छोटका छोटकी भागल छै। उहे ने आ बड़का कहै छी। छोड़ि कऽ ओ बड़की सब कुछ करै छै आ तैयो बड़की से ओ, एकटा लड़ाइ बात झगड़ा करिते कहू, छै आ सपोर्ट बात छोटकी। हमरे चाहे अहें कि अगर जागो धिया पुता रहतै तऽ सबके बराबर ने मानबै ये। हाँ। कोनो चीज जे लेबै, एकटा खरो लेबै तऽ ओकरा चारि टुकड़ी कऽ के ओकरा देबै की हाँ, तऽ तोड़ि के देबै ने देबै तऽ। चारि चारू के बराबर बराबर। आ ई बुढ़वा छै छै जे दुरंगा करै छै, एकरा कम दै छै ओकरा कानून खूब करै छै आ खाइ छै कानून एकरामे भरि दिन खाइ छै आ भरि दिन चौक पर टहलेली हाँ, केने हमसब घुरै छै। सोचै एकरे में खाइ छै, उ नहि दै छै कोनो खर्चा आरो। हाँ, हमरो बुझलियै? पता चलल, हमरा भेटल छलै रास्तामे, दुनियाके बात कहलियै हँ। आँय, आ ओ कहलियै जे- एहन चिचा बिचा करै छह तू अभिये से। भेल तऽ कहलियै नीक केली। अहाँके भेटल छल कि नहि भेटल छल? बुढ़बा हमरा कहाँ भेटलै, उ जे बुढ़िया छै दसिनिया उ भेटलै। बाप रे, बुढ़बे के पछ लऽ के एते ने हमरा बात कहै लगलै, मत पूछी। उ बुढ़िया कैला नहि बजतै? नाम है ओकर रूप सुनर आ चालि ओकर छुछुनर। ओ बुढ़वा के पैछ लड़ैत रहै है हाँ। हमेशा। हमरा बुझा बुढ़वा बुढ़िया में दुनू टाका सेट छै, बुझलियै? तें दुआरे ओना करै है। पता नहि हमरा कहै छै उ टेटेल सन के बोली बोलै छै। देखियौ, सही बात जे छै ने लोक अपना बापो के कहै कहै छै। छै, हँ, ई की बात सहिए छै छै, कि नहि? हँ। बूढ़ रहै चाहे पुरान रहै चाहे जुआन रहै, लेकिन जते ओ गलती कऽ रहल छै अपना पुतोहु के साथे, ओ तऽ बुझियौ ओहने पुतोहु जे घरो में रहै दे। रहै ने, हँ, नहि ई तऽ बात दोसर सहिए पुतोहु रहितै तऽ कहलियै। ठोट पकड़ि के बाहर निकालि भगा दितकै। दितकै रहै, ओकरा घर में टपे नहि दितकै। हाँ। लेकिन ओने पुतोहु रखने छै घर में तैयो ओकरा में देखियौ खुचरना करतै तऽ? बुझलियै? एते हम समझेलियै हन, अगर बुढ़बा सुधरतै तऽ सुधरतै, नहि सुधरतै कथी होतै? हमरा तऽ भेटबे नहि करै भौजी, नहि तऽ भेटती तऽ कहितै खा पर लऽ के मारू, बारहन से मारू बुढ़बा के, झाँटि के भगाउ हँ, तऽ घर की से। करतै? सबसे नीक रहतै। नहि तऽ कहतै जे बेटा पुतोहु के करै छी तते जो तते बाहर जेतै। परदेश में रहिहे। खाइ छै, एकर नाम हमेशा ओकरे लैत रहै। हाँ। आ ओकरा दन खर्चो नहि भेजै छै। कुछो नहि दै छै। बुझलियै? आ ओकरे ला मरैत रहै छै हमेशा। की करबै, जेहन कर्म करतै तेहन फल पेतै बुढ़वा। मरल पर रहतै तऽ फेर एकरे आशा होतै, ओकर नहि आशा होतै, देखबै तऽ अहाँ। उ आबिते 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 आ ई तऽ बुढ़वा लग में रहतै, रहतै। ताबे पड़ले रहतै कि उएह ताबे ने उठा कहै कऽ छी, लोक धऽ एतै। बुढ़वाके सोचैके चाही जे जे लगमे हेतै से पुतोहुके करी, जे दूर हेतै तकरा नहि करी, आ से सोचबे नहि करै छै। बुढ़वा ठीक छै, हम सोचै जाइ नहि छियै, छै। हमरा कनि काज ठीक है। छै, जाउ, हमहूँ जाइ जाउ। छी। हम अहाँके कहलहुँ ने, समझमे नहि अबैया अहाँके? आँय? हम अहाँ बापके नहि रखम आब। की ये आइयो, यानी कि अहाँ कमा कमा कऽ रुपैआ दै छी दवाइ लए, बीरो लए, खाइ लए, पियै लए, खैनी लए, तमाकुल लए। हम एतऽ सब ओकर सेवा सत्कार करै छी आ तैयो 24 घंटा उएह बेटा पुतोहुके गुण गबै छै। ओतबे नहि, सौंसे गाँवमे बैन पर से ने फिरै छै जे हमर ई पुतोहु झगड़ा करैए, एना करैए, हमर ओ बेटा पुतोहु हमरा दवाइ बीरो करैए, सब चीज करैए। तऽ जब जकर नाम लै छै से एकरा करतै। कहलकै जे आँय, से करतै। कह दहियै हन मर्दाबा, तोरा जितने कहै छै उतना सुनल कर, नहीं तऽ हम ठीक पकड़ के ठीक कऽ देबा तोरा। हाँ हाँ, किया नहीं, किया नहीं? मर्दवा सबके तू टीक पकड़ के किया नहीं ठाड़ करबा आ घर वाला के कहै छ? हे, तोरा भऽ गेलौ। तोहर जनमल ए, तोरा भऽ हमर गेलौ। जनमल छै। तोरा भऽ गेलौ हमर ससुर जनमल दुनिया के छै। साल। आँय? आँय? तोहर जनमल छै तऽ तू लऽ ले हाँ, मुट्ठी तऽ में। की कहलका? लऽ ले ना की मुट्ठी में। कहलका? कहलका आँय? ठोट पकड़ के हाँ, रोड पर ठोट पकड़ के ना। हाँ, यहाँ रोड पर। कहने हेता हाँ। कि बेसी अथी करबाक तऽ ठोट पकड़ के रगड़ि देता। अच्छा, हाँ। हमरा केन हाथ लगा के देखो ने। एकटा बात केन कहि हाथ दै लगा के तू देखो छियै ने। हमरा जकरा मोन हेतै तकरा देबै। अच्छा। हँ, अखन हम जिंदा छी ने तऽ सबटा सम्पत्ति हमरा नाम पर तोरा छै। नाम पर छ ना? हाँ। तू तू लिख दहो ग। हाँ। है ना? तऽ हम लेकिन सबटा एक चीज लिख तू देबै, जकरा कान मन खोलि हेतै कऽ तकरा। सुनि ले। आ तों जे हाँ। माछ जकाँ हेना हेना कऽ छटपटेब। ओ माछ जकाँ छटपटाइ छै, तू लिख देबही रे, बम पता, तू लिख दे। तोरा जे कहै छै को कऽ मौगिया। खाय लए, को कऽ जे खाय लए, गई गई को कऽ जे खाय लए दै छियौ, आँय? सब रंग के दब्बा आबि को कऽ जे तोरा पहलवान बना देलियौ, आँय? पहलवान बना देलियौ, हाँ? आँय? पहलवान बना लिखबही जमीन ताहि घर के तोरा फांसी घींच देबो। आब तऽ मन कनि डोललो छला जे नहि। हाँ। हाँ, लेकिन आब नहि। नहि डोलै। हाँ, सएह के नहि डोलै छौ ने, नहि डोलै छौ ने, नहि डोलै छौ ने। आन आन भूख पता कहन से बजर परौना तहिने कहै छी। तोरा जहर खिया के ने मारि देबो। हमरा जहर खिया देबै? देखैत रही। ताहिसँ पहिने हम तोरा खिया देबै। ए, जेल जेबै तऽ जेबै। जेबही ने? हाँ। जेल जेबही ने? जेल जेबै तऽ जेबै। जेबही ने? तोरा जहर खिया तोरा देबै। तोरा तऽ जे आँय? दशा करबो से देखतो नगर के लोग। पाइ दै छै तऽ तहिने। हिनका करेज फटै छै। हाँ, हाँ। तऽ पेट में घा हिनकरा हम कऽ कऽ दिअ। किया नहि करबही? हिनकरा हम कऽ किया कऽ नहि दिअ। करबिही? कऽ ले। हैं? कऽ ले ने, अरेज खा ले कऽ ने। जे देने खा ले छियौ ने। बाप देखै देने छी छलौ। पाँच गोला हाँ कऽ देलियै। बाप देने देखै छी छलौ। कौछली हैं? कऽ देलियै। बाप कारण कऽ देबो। सुन हमरा ना। बाप के नाम लेबै के लोल पकड़ कऽ तऽ तोरो तोरो लाठी मुँहमे कऽ ठुसि देबौ। हमरा ठेस। तू हमरा ठेस। हाँ? तू हमरा ठेस। हमरा ठेस। हमरा ठेस। अरे बाप रे बाप रे हमरा ठेस। हमरा ठेस। मोर भाल खेनार से हिनकरा जुआनी उफान मार।